अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। पश्चिम बंगाल में भाजपा विधायक दल के बैसार के दौरान राज्य के नव मुख्यमंत्री के नाम के संबंध में अंतिम फैसला काल्हि भ गेल। बैसार में भाजपा के वरिष्ठ नेता शुभेंदु अधिकारी के विधायक दल के नेता चुनल गेल। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह केंद्रीय पर्यवेक्षक के भूमिका में एहि महत्वपूर्ण बैसार में मौजूद छलाह। बैसार के दौरान भाजपा के प्रदेश अध्यक्ष समीक भट्टाचार्य शुभेंदु अधिकारी के नाम के प्रस्ताव रखलनि। एकर बाद उपस्थित सब भाजपा विधायक के सहमति लेल गेल, जकर बाद अमित शाह हुनक नाम पर औपचारिक रूप सं अपन मंजूरी देलनि। बिहार में गठित नव सरकार में निशांत कुमार के स्वास्थ्य मंत्री बनाओल गेल अछि। राजद एहि नियुक्ति के संबंध में आपत्ति जता रहल अछि। एहि घटनाक्रम पर राजद कड़ा हमला कयलक अछि। नीतीश कुमार पर नेपोटिज्म के आरोप लगाओल जा रहल अछि। नीतीश कुमार पर तंज कसैत राजद निशांत के सुयोग्य पुत्र कहि रहल अछि। राजद द्वारा उठाओल जा रहल सवाल पर आब जदयू अपन पहिल जवाब जारी कयलक अछि। जदयू केर एगो वरिष्ठ नेता आ संसद सदस्य संजय कुमार झा एहि मामला पर टिप्पणी करैत कहलनि जे देखू राजद सं की उम्मीद अछि। एगो एहन पार्टी जकर पूरा परिवार राजनीति सं जुड़ल अछि, जखन कि निशांत कुमार काज करे केर एकमात्र उद्देश्य सं ईमानदारी सं मैदान में उतरि गेल छथि। असम विधानसभा चुनाव में भारतीय जनता पार्टी रिकॉर्ड जीत दर्ज केलक अछि। 126 सदस्यीय विधानसभा में पार्टी 82 सीट हासिल कयने अछि। एक बेर फेर असम में हिमंत विश्व शर्मा के नेतृत्व में एनडीए सरकार पैघ बहुमत सं बनय जा रहल अछि। एहि जीत के असम के जनता आ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के श्रेय दैत मुख्यमंत्री हिमंत विश्व शर्मा कहलनि जे आब राज्य में विकासक नव लहर आबि जायत। तेजस्वी यादव शुक्र दिन पत्रकार सम्मेलन कयलनि। एहि दौरान ओ कहलनि जे केवल क्षेत्रीय दल भाजपा के रोकि सकैत अछि। ओ एहि बात पर जोर देलनि जे इंडिया गठबंधन केर राष्ट्रीय स्तर पर भव्य बनाबय केर जरूरत अछि। बंगाल चुनाव में टीएमसी के जतय पैघ झटका लागल अछि, ओतहि ममता बनर्जी आब इंडी गठबंधन केर एकता के वकालत कऽ रहल छथि। हंता वायरस सँ मनुष्य में संक्रमण के दर काफी कम अछि। फलस्वरूप एकरा महामारी में बदलबाक संभावना अत्यंत दूर मानल जा रहल अछि। शुक्र दिन जारी एगो ताजा रिपोर्ट में कहल गेल अछि जे भारत में एहि वायरस के वर्तमान प्रकोप सँ जुड़ल कोनो भी व्यापक आ आधिकारिक तौर पर पुष्टि कयल गेल मृत्यु केर खबरि नहि अछि। एलारा कैपिटल केर एगो रिपोर्ट में कहल गेल अछि जे हंता वायरस केर सीमित संक्रामकता के कारण मामला अपन संभावित गंभीरता के बावजूद आमतौर पर स्थानीय स्तर धरि सीमित रहैत अछि आ अपन दम पर समाधान भऽ जाइत अछि। बिहार के राजधानी पटना में ज्ञान भवन में आयोजित होए वाला लोक अदालत में ट्रैफिक चालानक निपटारा के लेल विशेष व्यवस्था कयल गेल अछि। एकर तहत मोटर व्हीकल एक्ट के विभिन्न मामला में वाहन चालक के राहत दैत कम राशि पर चालान निपटाबे के मौका भेटत। जारी सूची में बिना helmet, seat belt, red light jump, गलत दिशा में वाहन चलायब आ बिना इंश्योरेंस केर वाहन चलाबे केर मामला केर शामिल कयल गेल अछि। हालांकि ई केवल ओहि चालान पर लागू होयत जे 90 दिन पुरान होयत। बिहार के सहरसा जिला के महिषी प्रखंड के सरकारी मिडिल स्कूल बलुआहा में बृहस्पति दिन मिड डे मील खयला के बाद 250 सौ बेसी बच्चा अचानक बीमार भ गेल। घटना के बाद स्कूल परिसर के भीतर दहशत मचि गेल। बच्चा सब के उल्टी, पेट दर्द, चक्कर आ बेचैनी के शिकायत छल आ ओकरा सबके अस्पताल पहुंचा देल गेल। परिवारक आरोप अछि जे एगो गैर सरकारी संगठन द्वारा उपलब्ध कराओल गेल मिड डे मील में जहरीला सांप खसि पड़ल, जाहि सं बच्चा सबके हालत खराब भ गेल, मुदा प्रशासन एखन धरि एकर आधिकारिक पुष्टि नहि केलक अछि। जिलाधिकारी दरभंगा कौशल कुमार तारडीह प्रखंड के लेल प्रस्तावित डिग्री कॉलेज के लेल चिन्हित जमीन कर भौतिक सत्यापन कयलनि। निरीक्षण के दौरान ओ जमीनक भौतिक स्थिति, पहुंच मार्ग, उपलब्ध संसाधन आ अन्य आवश्यक बुनियादी सुविधा सभक विस्तृत जायजा लेलनि। नवनिर्मित छात्रावास का उद्घाटन समारोह एवं वार्षिक खेल प्रतियोगिता के समापन समारोह के भूपेंद्र नारायण मंडल विश्वविद्यालय के कुलपति प्रोफेसर डॉक्टर बी एस झा एवं मुख्य अतिथि विधान पार्षद डॉक्टर अजय कुमार सिंह बुध दिन सहरसा के रमेश झा महिला महाविद्यालय परिसर में उद्घाटन केलनि। भारत नेपाल अंतर्राष्ट्रीय सीमा पर तैनात सशस्त्र सीमा बल के 45वीं बटालियन आ कुनौली थाना पुलिस संयुक्त अभियान चला के एकटा पैघ नशा तस्करी के नेटवर्क के भंडाफोड़ कयलक अछि। सुरक्षा बल कोशी नदी के समीप घेराबंदी लगा के लगभग 40 किलो गांजा जब्त कयलक आ मौका पर सं दूटा तस्कर के गिरफ्तार केलक। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।